हमर सैया भेलै कत बलबा, हम तऽ नंगटे नचबै ना। हमर राजा भेलै कत बलबा, हम तऽ नंगटे नचबै ना। हमर सैया भेलै कत बलबा। सैया हमर घरे आइयो जर रहतै ना गे सखी, जर रहतै ना। सैया हमर घरे आइयो जर रहतै ना। हो हमर राजा, हो हमर सैया भेलै कत बलबा, हम तऽ नंगटे नचबै ना। नच लिया, नच लिया, नच लिया। राजा जी, राजा जी आबि गेलहुँ? अहीं के आबे के खुशी में तो हम नाचे छलियन। गोर लागै निके रहो। छी। निके। तऽ कोना कोना कोनो संस्कार नहीं है। नहि, संस्कार छै ने। के हम की की केलिए। बैठ, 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 बैठ। रास्ता में कोई दिक्कत भेलै? दिक्कत क्या होगा? हमरो दिक्कत होगा। वएह तऽ, जेनाहिते अहाँके दिक्कत नहि भेल ग, ओनाहिते तऽ आब हमरो कोनो दिक्कत नहि होतै, कियाकि हमर सैया कतबलवा है। अब तऽ जे मोनमे एतै से हम करबै। केकरो से किया डरबै? कोनो एहन ओहन के घरवाली छै? अरे, कतबलवा के घरवाली छी हम। पहिले हमर राजाजी छलखुन कि सीटी बजाबै छलखुन, हवलदार छलखुन, लेकिन अब तऽ गे दैया के दैया। जा जा जा, बाते बात में बिसर गेलियै। अहाँ लए तऽ हम चाय चढ़ौने छी। अरे, पानी का पूछबे न किए, पहले चाहे का फिर लगा है। सॉरी, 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 सॉरी। खुशी के कारण, खुशी के मारे पता है हर एक बात हम बिसर जाइ छी। हाँ, तो नहीं सब भूल जाते हैं, सब चीजें भूल जाते हैं। नहीं, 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 एहन कोनो बात नहीं छै, एहन कोनो बात नहीं छै राजा जी। राजा जी, पानी। केता है, केता है। हमरा तऽ कुछो नहीं फुरा रहल है। की करू नहीं करू, क्या कहते दिन के बाद हमारा राजा जी घर एलखुन ना। बैठ ना। आह, दूर जा, लाज होए केहन काम करे बा। अबे, लाज के क्या बात है? अरे, कोनो भी चीज कितने दिन पर आए हैं तो इहो से गए। कोनो भी चीज के समय होइ छै ना, तो जखन तखन कथी? हमरा लेके कोनो समय नहीं है। जैसे ड्यूटी में है, जखन मन होता तखन भेज देता, तखन तो हमरो मन होता कखनो किछ ले सकते। गे बाय गे भाग ने। आह, देखी न बा, एक नंबर के खेलक छी अहाँ। हम चाय लऽ कऽ अबै छी बा। कनी स्पेशल बनाइएगा चाय। हाँ, स्पेशल चाय बना रहल छी अहाँ ला। बस बने गेलै। देखै छ गे गे दैया, अपन राजा जी के स्पेशल चाय बना के पिएबे कि अते दिन के बाद एलखुन। हाँ, तऽ हुनका की एहन ओहन चाय पिएबे हम? आय, बात करै छी अहूँ जे करि दै छी ने बात। हाँ, ई लिअ, आ चाय पियू और बताओ टेस्ट की केहन लागल अहाँके, केहन छै? ए, बड़ी टेस्टी है चाय। टेस्टी छै ना? हाँ। आखिर बने ने के छै? हाँ, अच्छा, हाँ, ई सब बात छोड़ू। कहली अहाँके कई दिन के छुट्टी मिलल था? 5.5 दिन का हमारा छुट्टी है। हाँ, 5.5 दिन? हाँ। ई कौन छुट्टी भेलै? अरे, ठंडी के महीना छै, छुट्टी मिले तो कम से कम 15 दिन, महीना दिन तो रहितू ना। कैसे हम रहेंगे? 5.5 दिन का छुट्टी दिया है। बॉर्डर पर वही अथी दिया है नौकरी। बॉर्डर पे? हाँ, अब फौजी सबके मच्छर होकने वाला सीन किया है। गे दैया के दैया, कोतवाल बाबा के फौजी सबके मच्छर रोपै छी? हाँ। छियै? आय आय यो, यह काम करै छी अहाँ? तो क्या करे? बड़का अफसर सब कहेगा ड्यूटी से नहीं करेंगे। दूर जा। हम कहै छलियै हमर सिया ई करे है, ऊ करे है, कोतबलबा। हाँ, तो गांव घर में सब बुझेगा भाई, बड़का अफसर है। गांव घर में थोड़े बुझेगा कौन नौकरी कर रहा है, नहीं कर अच्छा। रहा है। ठीक छै, हमरा से लड़ू नहीं आबि मात्र। ई सब बात छोड़ू, कल खाना पीना में की की बना देबै? हमरा चाहिए साग। साग? हाँ। साग खेबै? साग एकदम हमरा लेके बढ़िया लगता है। अच्छा, तो कोई बात नहीं। हमर राजा जी साग खेथुन तऽ हिनका ला हम बथुआ के साग आ कथी कहे कोबी आलू का तरुआ सब तर कऽ भात बना देबै। ए, बड़ी मस्त भऽ जेतै ई। साग, खाइ ले भात, तरुआ आ ई खाइ ले हमरा बड़ी शौक लागल। शौक लागल छै ना? साग खाइ ले। तऽ राजा जी, देर हम किया करबै? आइए साँझ में साग बना लेबै, तऽ हम जाउ साग तोड़ के लेने आउ। हाँ, ठीक। पक्का? हाँ, पक्का। हाँ, इंतजार करब, हमर आबै छी तुरंत। ठीक है, हम इंतजार करेंगे। अच्छा, हाँ, अच्छा, हाँ, मोबाइल, हाँ, मोबाइल हमरा पास में है। हम फोन केल करब, फोन पर काटू, साग धर लेबै। ठीक छै? ठीक है। ई साग गेलै तोड़े आ तेहन खेबै, एकदम मन लगा के एकदम। साग खाइ लए हमरा बड़ी शौक लागै छलै। ओहि सबमे मिलबो नहि करैत रहै छलै साग। आ गेल हम अपने तोड़ै लए एकदम बथुआके आ खेसारीके, इएह साग खा के एकदम आ लैयो जायब अपना ओहिके डेरा पर। गहूम खेती में साग तोड़ै। तोड़ैले एलो हम सखी, गहूम खेती में साग तोड़ैला एलो हम सखी। बथुआ के साग तोड़ कऽ सैया के खुएबै हम, बथुआ के साग तोड़ कऽ सैया के खुएबै, गहूम खेती में साग तोड़ैला एलो हम सखी, गहूम खेती में साग तोड़ैला एलो हम सखी। गे दाइ गे दाइ, कते सुन्दर साग छै, कते जल्दी हम साग तोड़ि लेलियै कह तऽ। आँय, आ झूठो के कतऽ जेतै हम बीच बिछा चोरी में बौआ अयलियै, ताहि दुआरे एहि लगे पासमे साग तोड़ि लेलहुँ हन। आँय, हमर राजा जी के मन लागल है बथुआ के साग खाइके, तऽ कोना ने हुनका खिएबै। ओते दिन जब ओते दिन के बाद जे अयलखिन हँ, ओकरा जे जे कहथिन से से हम बना कऽ खिएबै। दुलारुआ छथिन हमर राजा जी, दुलारुआ। हमरा गहूम के खेत में पूरा धान ले आ गे, तोरा लाज नै होइयौ गे? आइ तोरे खातिर हम खाद पटैले छी, तोरे खातिर हम पटौन करै छी गे। दोतिया निर्जनिया हे, जाइ छै कतऽ, जाइ छै कतऽ? आँय, एते जे साग खाय के शौक हौ तऽ हमर भतार के किया ने साग कहै छी? साग की तोरा सब चीज खियैतौ। तू हाथ केकर पकड़लही, कनिको सोचलही पहिले? हम किया सोचियौ? आगे निबझानी। आँय? तोरा खेती में साग तोड़ल, एकर मतलब कि तू हमर हाथ पकड़ लेबही? आगे हम एहन ओहन छियै, एहन ओहन हम छियै हम? छी। जे हम छियै कोतबलवा के घर वाली, एहन ओहन अथु एहन ओहन के घर वाली नहीं छी हम, बुझलियै ना? कोतबलवा के घर वाली छै या कुछो छै, अपना घर में छै, हमरा घर में नहीं, बुझली ना? ओह, अगर एक बेर जे हम अपन राजा जी के कहियो ना तोरा बारे में कि हमर हाथ पकड़ लेला, तोरा तुरंते के तुरंत ठोरे ठोरे नापि देतौ, गोली मारि देतौ। गे गे, तोहर से के एते हिम्मत जे हमरा गोली मार देतै? हाँ जी हाँ। गे, तोरा से से हम डराय वाली छियै। अच्छा। बोला यरबा के, बोला भतरबा के, बोला हम तोहर यरबा से नहीं डराय वाली। जे धोछी कहीं के हमरा कभी यरबा वाली भतरबा वाली। रुक तू खाली, रुक तू खाली, तोरा हम अखन तऽ देखबै छी। अपन हमरा तू राजा की जी के करमे, की करबे हमरा तू? अपन राजा जी के फोन कर पक्का के बजबै छै नहीं, तीन छोर के भीतर में दिल तोरा फेर गे कथी। गे, अपन राजा जी या तोहर राजा जी? तोहर राजा तो हम का कह के हमर राजा है। गे धोछी, चुप रह। हेलो। हेलो राजा जी। हाँ। अरे आप कहाँ हैं? अभी घर पर है। घर पे है? हाँ। फटाक से इधर आइए तो, जहाँ पे हम साग तोड़ रहे ठीक हैं। है, हमारे हैं। आइए। हाँ, ये को मौगी है, उसको फटाक से गोली मार दीजिए। ठीक है, बंदूक ले जा रहे हैं ना, हम मार देंगे गोली तो फिर वही तो, आप जल्दी से आइए, जल्दी से। ठीक है, मार रखते हैं। हाँ। हमरा तू गोली मरबै बे, अपना हाँ। होश करना। तोरा मरेबो गोली। हमरा? तोरा। आबे दही। हाँ। आबे दही ना। आबे दही ना। अच्छा। देखा जो के के हमरा नहीं डर लगे तोरा से से। तोर तोरा दोसर तोरा से से डर तो, हम नहीं तोरा से से डराय वाली छी। जे डरे भी तो ये ना, डरे भी तू ये ना कहना कि थर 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 कापी। हमरा घर वाला के देख के केहन केहन बड़ा बड़ा आदमी थर थराए लगे, थर थराए लगे। हां, आबे दही। पंटे में भो भो जाई है। आ तू बात आबे करे दही ना गे। आबे दही ना। हमरा खेत में साग तोड़े छे आ हमरा चल चल के बजै हमरा छे। खेत ना है, हमरा नहीं खेत। तू यहाँ से खेत वाली है गे? तोरा खेत हो तो हमरा स्याह गे, हमरा स्याह। कत बालवा हो का किए ना कहै छे के खेत में? क्या गोली से उड़ा देंगे तो फेंक के। Shut up! राजा जी। एक में न बोल सकते। हमरा लंगावे बंदूक देखावेला। क्या पूछ रहे हैं आप? हंसी मजाक आप पूछ जो रहे हैं। महिला पर हाथ उठाते हैं, आपको हम गिरफ्तार करवा देंगे। आप तक कखनो न हो सकता है। जकरा टोपी नहीं समझ है वो बंदूक की चलाते। ना ये मार दीजिए, मार दीजिए ना गोली। देखिएगा। फटक से गोली जेल में सड़ा देंगे। हमको तीन छोर के तो भीतर। आपको तो कखरा। अरे हमको जेल में सड़ाने के लिए आपको 10 बार सोचना पड़ेगा। ए अब हमारा देखे नाम कहाँ बम्मापुर वाली है। बम्मापुर सबको वाली है क्या? बम्मा घुसा देते हैं हम। देखते हैं यहाँ बम्मा, यहाँ घुसा देंगे। हाँ, ना के घुसा देखते दीजिए। हैं। घुसा दीजिए ना, हमारा बम्मा बम्मा घुसा भैया, घुसा घुसा दीजिए ना। देंगे। घुसा बोलने के दीजिए। प्रति सहूर नहीं है। इंस्पेक्टर है कैसा ऐसा बात बोलते हैं? इंस्पेक्टर। आपको बोलने का सही है। इतना जो हम हमरा लगता है, बुझ लेला तो ये काहे नहीं मौगी को घर में बैठा के कुर्सी साग करते हैं? कखनो में कोई तोड़ लेता है, साग लाने बचता है। वही कहिए ना, जा कहिए जा ना। जा, ए, कथी के झगड़ा हो एखन? पुलिस ने बोल सकते हैं। क्या नहीं बोल सकते हैं? फटक से मार दीजिए ना। क्या क्या अपन कभी मसाला साग के तोड़ सबका लिया, मरहेला कौन कैला है? बचेगा? बाप के आलूआ साग तोड़ लिया जाएगा, ए, बचेगा नहीं। बाप का लुआ मत कहिए। हाँ, पुलिस है तो कुछ भी कर लीजिएगा। हाँ? कर नहीं सकते हैं। हाँ, क्या कर लेंगे, क्या कर क्या लीजिएगा? करने, जेल में सड़ा देंगे। हाँ। हाई कोर्ट तक पहुंचा देंगे आपको। जेल में सड़ा देंगे। हाई आपको कोर्ट हाई कोर्ट तक हम पहुंचा देंगे। इसलिए आप तो पहुंचाएंगे कुछ नहीं होगा। कि आपका कन्या मेरे खेत में बगैर पूछले भांग दिया। क्या हो गया? चल अरे, गया तो। आप तो नौकरी वाले हैं, आ कहते कि हम बिहार पुलिस में हैं, हाँ, तो काहे नहीं कहा कन्या को देते हैं अरे घर क्यों में? कथी देखता रखते है? हैं। काहे शौक नहीं? से आया है, हाँ। शौक से आया तोड़ने के लिए। हमर घर वाला के लगलै कि बथुआ के साग खाओ, तरुआ खाओ, त कथी? सीधे गोली मार दे इस पर। ए, सब देखे ए, में सुनरी। हटाइए गोली मार कारी दे। बम वाली नाम है। है, बम में के आँय? मार देंगे हम सीधे। देखे में त एते सुंदर हिट ठाट लगै छै। बाप रे। आ पट्ठा नहीं तो यार छै। तोरा क्या छाती फटे हो? देखते हैं, सीधे मुंह में गोली मार दे। हमको मुंह में गोली मार। हाँ, हाँ, हाँ। छोड़ने के लिए। हाय, कहीं तो आया। जाओ भागो यहाँ टूट से। जाएगा जी। अरे बढ़िया बढ़िया बढ़िया। फाड़ देंगे हम लोग। हमरा की ए, पुलिस होने का कुछ भी कीजिएगा। कर दे सकते हैं, कहीं हमर घर लगे क्या के कर सकते हैं? हमर घर लगे मारबे। बाप रे बाप। कहीं के भाग जाओ, हमरो लगे चल, हमरो लगे जाओ, हमरो लगे जाओ। भगवा कहाँ, भगवा कहाँ? हम ठेका दे। बुझियौ त ई हमरा खेत में बगैर पूछले घुस गेल आ हमरे गोली से उड़ाबै है। बड़ा बढ़िया ई तरह मौगी के है तुम, दुख बढ़िया भेलै। है। हाँ, कह के हमर साल खबरदार है। कोतवालवा भऽ गेलै तऽ केकरो हाँ, गोली से उड़ा देतै। कोतवालवा आ है। लोक कोतवालवा नहि है तऽ नहि डराइ है ओकरा से, ओकरा से कोई कमजोर है यौ? एनाहिते हमरा आलू के खेती में घुस गेल छल आ सौंसे आलू के झाँकि देलक, कोबी के पतार के तोड़ देलक। तेहन है ई निधनिया। आ कोई हमर साहब कोतवालवा है, कोतवालवा है तऽ ई कोतवालवा नंगटे दोसरा के नाचतै। खेत में जतरा धांगेला, दोसरा के खेत में जतरा आलू चोराबेला, चोरनिया सब। बाप रे बाप। हाँ? बुझियौ तऽ यौ, एहिमे कहीं भेलै हन तीत पर तीत। हाँ? अरे केकरो घर वाला कुछ भी रहे, वैसे हमरा सबके की मतलब है? घर वाला कोतवालवा है तऽ घर में रहे ना, है कि बढ़िया हो के जेता सबसे लड़े ला, है क्षति पहुँचावे ला कि हमर घर वाला ई है ऊ है, है ई केलको होय के चाहिए हो, है अनथित वाली बात न केलके नहीं हो, है पता तो हम सही न कहै छी। अरे कोई भी नौकरी में छै, नौकरी के पदवी के नहीं धमकी दे रही हो कि हम अथी में छी, ई कऽ लेबै, ऊ कऽ लेबै, ई कऽ लेबै, से नहि, नहि तऽ नौकरी खतरा में पड़ि जायत अहाँ सबके, से कहि देलहुँ यऽ। ताहि दुआरे कहै छी कि जे गलती ओ सब केलक हन, ओ गलती अहाँ सब नहि करब। आ देखै छियै कतऽ गेलै। चलू तैयार, चलू चलू चलू। हब्बा हब्बा। हाँ, मर्दवा मोके चल गेलै, चल गेलै। चल यौ। गया। मैं गए करे जा, हमर दो दो हाथ फेंके छल गयो। एहने बुझे छै दो दो बदमाश हाथ करता था। बाबा बा। सीधे बंदूक हमको छीन लिया। दैया गे दैया, भाग मन से तोरा पुलिस वाला। एक देखो। पुलिस वाला के कोनो काम नहीं, भाग जा। आय तऽ की करियै? पुलिस के सब के हमरा गलिया के मार के चल गेल। महिला के मरनाइ गलत छै, हम फंसि जेबै कि नहि गलत फंसि छै? जेबै? हम जे सरकार दीती, हम जे रहती तऽ के दैया के दैया। महिला कहत ना। पुलिस अइतै तब ने मारितै। बाघ बाघ गई दैया के दैया। आय सबटा खैला पीला हमर निकालि देला। कते चाकर चोर छली ग, लेकिन आब नहि साग तोड़बे। चलू चलै छी, जे है से हम बना लेबै, आब नहि हम साग तोड़बे। चलू चलै छी। चल। एक देखो, एक देखो, मारि दे हमरे, मारि दे, मारि दे, बाजर मारि दे। कोनो काम के ना। चलू।